ओते आदमी के बीच में तो तोरा नाटक कर कहने छलियौ तू जब हमर अते शान चल बढ़ गेल, हमर घरो वाला हमरा प्यार करी चल, भैया भौजी सब अते इज्जत करी चल, तोरा चक्कर में मार खा लेली। सुन, कहै है जै आदमी के ठेस नहीं लगे है तकरा बुद्धि जिंदगी भरि नहीं होई है। हाँ, जे देखी लोहा कते पिटाई है, सोना के कते चोट मारे है, आ ओहिसँ जे गढ़नि निकलै है ओ जिंदगी भरि रहै है। तऽ तू कतबो थुरेबे आ तोरा में जे गुण आबि जतऽ तऽ जिंदगी में कोई माय के लाल नहीं है हमरा बेटी के हराबा वाला। हाँ, ओना कते दिन के बाद मार खैली। आइ के बेटी सब जमे गोरा मिल के मारल कौ नहीं। चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, दोसर आइडिया बनबै छी आ तब ओहि जाल में ओकरा पारै छी। तोरा आइडिया में खाली हमी केला फंसे छी भाई, छोटी बहू के नहीं वही फंसबा, हमरे फंसबे छी तू खाली। हे भगवान, एकरा केना के सांत्वना दिए। हाँ सुन, सुन कहै छी, देखी छोटी बहू फंसतै केना, केना फंसतै? हम के जाने गेली केना फंसतै। बस तो एना कर, पिपही के फोटो आ वो जे हो एगो लड़की नहीं हो यो भैया, हाँ दुनू के लऽ कऽ तो स्टूडियो चलि जाओ, मिला कऽ छोटी बहू के देखा दे, एकरा दुनू के चक्कर चली, छोटी बहू ओकरा मारऽ लगतै, तो अपन जखने मेहमान कहतौ अहाँ सरियाबऽ लगतौ, तू मेहमान के गार्जियन जकाँ, घरवाली है तऽ घरवाली जकाँ रहतै ना, बीच में ओहि बीच में नहीं पड़ोसे एकरा मेहमान के चोटिए है। आ छोटी बहू के पप्पू के प्यार टूट जीती गई। बस एक दिन अहिना सलाइ है, मात्रे माचिस मारऽ के कतऽ मनसाल, मनसाल मारबै सरधुआ दरियल बाजे अबैया कहीं कहीं करला, ओकरो भक्ति उ से। त कहाँ भाग गेली, अपना नैहरा चलि गेली, भागो बकरी। तऽ याबत है ना, याने काल्हि अबे करतै ना, कहने ओकरा भौजाई के धिया पुता होबऽ वाला है, तऽ होबऽ वाला है तऽ यतै तब देखतै। तू अखनी छोटी बहू के चाल देखा। हाँ तो स्टूडियो पर बेटी हमरे की देखो। जाई हो, बेटी की जाई जाई हो, हो। जो निकल होते जाई छु माई आल त ई बेस्ट। आइडिया हमरा दिमाग ने केना चलि गेलै गे। ई तऽ बढ़िया छै, छोटी बहू के बड़े पक्कर है अपना साई संगे, साई राजा देखी केना साई केने बाई बाई ने कैले तऽ फेर हमर नामे कुत्ता पोसि दिहे, छौड़ी के ताकऽ पड़तै। कता कता खोज लेली, कतौ मरि गेली पप्पू पप्पा, हमरा तऽ भेटबो नहि करी फिटलक। पप्पू भैया हाउ, पप्पू पप्पू भैया गई माय गई, कतौ को नहि भेटल हमरा पीत लहरियो। पप्पू भागि गेली ओकरा खोजते खोजते एते रौदा में। पप्पू कतऽ लऽ जाइ छी हमरा? तो चल ना, देख। हमरा डर लगे नहीं जाइला। डर कला लगे हो? भैया अहाँ एना लगे छी हाथ पकड़ के। देखी बौआ, हम जानै छियै, देखी तोरा पैसा के जरूरी हो, हमरा काम के जरूरी है। हाँ काकी, कोन काम कहू ना? जे काम कहबू से करऽ पड़तौ। 5000 रुपैआ हम देब। हाँ काकी, हम करब, अहाँ खाली कहू हमरा, हम करब बढ़िया से। हमरा तो चिन्है छै ना, आँय 52 बीघा के मलकिनी। हाँ काकी, हमरा कहने आँय? रही एक आदमी कि 52 बीघा के मलकिनी ल जेबे तऽ तोरा सब कथू पूरा भऽ बस तो तो कह देबी चल ना काकी? कैला ना कह देबो। अच्छा काकी, तोरा तो कह खाली- देब मगर निमन से, आ पैसा इनका बढ़े के दऽ देता। तोरा देबो पहिले ई काम, एगो काम करबे तब ना 10 गो काम, आ लबर लबर करबी, यदि ककरो हमर बात कहबी तऽ ओहो पैसा नहीं देब। नहीं कहब पेट काकी में ककरो रखिए। हम। जी काकी, हम चल, रखब। सुन एगो बात, हम जेना जेना कहबो एना कर, एना करिहे। जी काकी, कहबो करबै एना की? कर, एना करिहे, मतलब कि आइडिया टेक्निक। अच्छा काकी, हम ढोक लगे कथू कऽ लेब? बस बस अच्छा, भऽ गेलै। करब। हम पता लगबै छलियै पूरे गाँवमे, तऽ हमरा कहलक तोहर नाम, तऽ हम कहलक गदिया गै ओ बच्चाके जे जे हम कहबै से से तोरा कोरा कऽ खेलैने छियै, आँय तोहर मतारी सबटा बात कहतौ। हाँ हमरा कहैत रहलियै कनी कनी बात, बस। 12 बीघा के मलकिनी बोल बड़ बढ़िया है। बस चल चल, कनी पैसा बढ़े के देब। देबो की? कोन काम हो तोरा? माय बचल को फुलबाड़ी में चल है ना। आइ बुढ़िया कोन काम पड़ गेलै हमरा के फुलबाड़ी में बचल के? हाँ काम नहीं पड़ सकै छी, तू बेटा थोड़बे छौ ओकर। ई पैसा सब है हमरे जमीन, जमीन सब है। हाँ काकी, कहने छलियै। हाँ। काकी कखन तक करबी एन्ना? केना? एन्ना। एन्ना। काकी कहू ना। गई तो बेवकूफ छे गई, ओना नहीं करऽ पड़ै है, जब कहबौ तब। ई कहबी तब। यानी सुन, छौड़ा अबै है हमर बेटा, हमरा बेटा के कुछ नहीं, शादीशुदा है, कोनो दिक्कत नहीं है। ओकरा की करऽ के हौ, जखने हम ओकरा आँखि ने जे एना एना ताकऽ लगबै तऽ आँखि बन्द भऽ जेतै, तऽ हम ओतऽसँ साइड भऽ जेबै, तोरा इशारा देबौ तो पट देबऽ एना कऽ कऽ हे। अच्छा काकी, तखिनता करऽ के है? तखिनता तखन तऽ आदामे एके बाजी एना करऽ के अच्छे काकी करबू। बस एगो फोटो के 5000 रुपया है, बुझलही? काकी फेन छोड़ नहीं देब। कैला? तऽ बेरी बेरी फोटो खिंचवाला तोरे लेबो। आदमी सबके काम पड़ जाए तो काकी बिसरा जाई, नहीं दही तो ढौआ। चुपचापे बैठ रहिया, बैठ रह चुपचापे, हम इशारा देबो तब अभी। काकी बड उदाय, जल्दी करू। रौदा है, फूल गाछ के दगो नुका जेबे ना। बाप रे काकी जल्दी है, हमरा पोज मारे के मन करिया। शांत रह। ढिमकी गे ढिमकी, कत लेट लगा देलकै छौ, भरल काम में हमरा दिक्कत कर दे। चल my गैया ये लो भैया, हम थाक गेलियै। आइ गे बुढ़िया। हाँ। तोरा आइ हमरा से कोन काम पड़ि गेलौ से एतऽ बोलेली गे? एनी आना, एगो बात कहै छियौ। कथी? सुन, देखी बौआ, हम देखै छियौ तोरा दिन से दिन हाँ लटल जाइ छै, दिन से दिन छोट हो जाइ छै। बैठ ना। बैसा ना। तो तऽ छोट छेबे छी तऽ आब कते छोट हो। हाँ आ देखी गजा गे रौ। हाँ। अरे आँखि ने कथी पड़ि गेल, लाल लगै हौ रे। कहाँ कथू पड़लै? हैं? ये माँ गे। देखी तऽ यहाँ के पूरा लाल लगै हौ। कथी नहीं घुस गेलै, भऽ गेलै भैया के आँखि में कथी नहीं। आँखि मुन, आँखि मुन, आँखि मुन। बुझाइ आब मियाँ अन्हर भऽ जेतौ। ओहिना रह, आँखि मुन जाबत कहबो ताबत काल तक नहि। कोन काम हो तोरा? आँखि मुन्ने रह। आँखि मुन्ने रह, नहीं खोलिया नहीं तऽ कहि दै छियौ हम। खोलिया? नहि। खोलिया। नहीं नहीं नहीं, नहीं। एक मिनट, एक मिनट। कथी भेल छै हमरा आँखि में से गाय? गए रे बौआ के लाल छलुआ भऽ गेल। हाँ। हाँ। रुक। भेलै? नहीं नहीं नहीं। रे बौआ रे, रे लाही छलुआ पड़ल रे। लाही? हाँ, अखनी लाही के मास है बौआ रो। हाँ कहलुआ कथी जे जो ना अखनी पाइ है भेटा वाला। हाँ। जीजा से पैसा मांगऽ के है हमरा, 2000 रुपया हमरा मंगा दे जीजा से, आ ओहिके बाद हम तोरा दऽ देबो तऽ फेर जीजा के दऽ दिहे। कोन जीजा से? तोरा रे जे ढिमकी के घर वाला के ने चिन्है छी? तऽ भाई उ मेजमान तऽ हमरा जीजा केना हेतै गे? तऽ जो ना मेजमान है तऽ जो ले ले। कोई किनका जीजा कहि देलकै तऽ कथी भऽ जेतै यौ? तू चुप ना, जो नहीं देबे नहीं फेंक देबो पोखरी में। हम उ नहि छोड़बै, लड़तै हमरा जोरे तऽ। हाँ हमहूँ आबै छी, रुक ना भैया। बे कनिया। हाँ भैया। एनी आब त। कथी भेलै? फीफी कहाँ? के जाने गेली? तोरा तो कुछो पता नहीं रही हो। हे भगवान, आइयो बेगर कहले कतनी चलि गेल है क्या? पेट्रोल पंप से बाबू छले फोन केने, ओए हाँ। कुछ गड़बड़ भ गेलै, ओए जाय पड़तै। कथी भेलै या? अब पता नहीं, ओए गेला से तब पता लगतै। गे my गे। कतै छोरा? के जाने गेली भैया, हमरा कोई कहनी चाहिए के आई नहीं। भगवान कत खोजी ओकरा हम समझ नहीं सब आबै। दिन के आदत एकर रहिए गेली से नहीं जाए। कथी करू, कत चलि जाय है, मरि जाय बुझाइन हमरा त मुंह संठ संठ निकलै हा, मन जरा के धऽ दै अब हमरा। कथी होई है? कथी होते नहीं कुछ। ए पप्पू भैया कहाँ है? कि जाने गेली वह त हमरा पागल बना के रखने घर में, बगैर कहले गाय भजाई के कत जाई कत कथी करी चलि जाय। पता नहीं है, पता हमरा है उ कत जाय है, कथी करै है। कथी पता है अहाँ के? देखबै? कथी देखबै छियै? गे my गे, ई छौरू ओकरा चुमा लै है। हाँ भगवान, हम कथी करू, मरि जाऊ कि कथी करू? ओकरा मारि दो हम कही बाके। कथी भेलै? छोड़बै, कत है, कत है? हम केना कहू कत है? आँय मारि देबै हम एकरा, मर्डर कर देबै कुत्ता के। देखियो ना, देखियो ना, मार गे, मार लेना है चुम्मा। हे भगवान, कथी करू एकरा हम चेर देबै, आइ भेटते जाहि ला ताहि ला हम काटि देबै कोरही बाके। देखी ना, देखी ना, कुत्ता केना आँखि बंद कयने। आ छौरी के देखियो ना कते निर्लज बेलज है, केना है चुम्मा लऽ लेने। भाई बापी केना उदंड के छोड़ने छौरी के। अहाँ अपना साइ के केना उदंड छी छोड़ने, से छौरी सबके घुमि घुमि के चुम्मा लै है। चुम्मा ली है के तऽ अहाँ के आब केकरो बजे के मुंह नहि देबै, एतबे टा टांग है जाइ छै छकरि देबै। हाँ एहने एहने साइ रखतै से छौरी सबके चुम्मा लेतै, हमरा सबके साइ नहि है। आँय दोसर के चुम्मा लेतै तऽ काटि के तऽ फेक देबै। मान गे गोरी कहनमा, हमरा बना ले सजनमा, हमरा बना ले सजनमा, तोहरो पूरे सपनमा, हमरा बना ले गे रानी। पाओ गे कथी भेलै कैला बाल नहीं छोड़बौ तोरा मटर का देबौ तू हमर दिल तोड़ले कोरीबा कहू तऽ एहन कुकुर चाल करतै कथी भेलैया ले हम कल खाइ आबै छियौ।